बुझियौ केना के होत हमरा बेटी के बियाह से नहीं जाए। आय भरि गाँव जाय खोजने घुरे छै कर्जा बियाम के पैसा, लेकिन कोई नहीं कोई हमरा पास आता, हमरा पास आके आय एना में हमरा बेटी के बियाह केना होतै। एक तऽ भुटिया छलै का, केना केना के रिश्ता लगेलियै हन, आ रिश्ता फाइनल केलियै हन का, ओहिमे कहलकै हन जे इतना रुपया लगेगा तब बियाह करेंगे तुम्हारे बेटी से, आ ओ जे जे नहीं मिलतै तऽ लड़का बियाह करतै। देखै छियै का घरवाली के बौआ छ रे। के है? मंगला। ओ काका की कहलियौ की बौआ, एक तऽ हमर बेटी भुटिया के जे टुनिया के बियाह नहि होइ छलै का, आ केना केना के रिश्ता सेट केलियै हन बौआ। 5 लाख रुपया मांगे है लड़का वाला, 5 लाख रुपया है ना। तऽ जे है कहलियौ लड़का लड़की दब रहे तऽ पैसा लगबे करे, आ बिना रुपया के तऽ बियाह आइ काल्हि में होइ नहि है, तू तऽ जानबे करै छह। हाँ हाँ हाँ। हाँ तऽ की कहै वएह छह? कहलियौ जे कम से कम से 1.5 लाख रुपया तू से मदद कऽ दे हमरा। कतऽ से? बेटी के बियाह केला के बाद जे है हम जमीन बेचबै तऽ तोरा हम जे है देबौ। आँखि देख के उठल हन, हमरा कथी रुपया के पेड़ झरे है जे डोलेबे आ गिर जेतौ रुपया? आँय बुझक बेटी जनमेला हमरे चक्कर में की? आ बेटी एना जनमेला किया तऽ तू बजै अपन छी तू? भरपाई करबा के हमरा से कतऽ से ले पैसा? कतनो कुछ होय तऽ लोक समाज के लोक समाजे से ने मांगै है तऽ। समाज के लोक आँय? है नहीं होया बेटी के बियाह नहीं रुपया होय तऽ घैला डुबा के बेटी के बोनी के फेंक दा पोखरी में जे डूब के मर जेतै। हाँ हाँ तोरा चलते हम डुबा के मारि दिए का। तार नहीं तऽ की? नहीं दिए को तऽ नहीं दे, लेकिन दिए एना के झट नहीं। वाला बात नहीं कह। कहाँ कता से मुंह उठा रख के अपन चलि आबे पैसा के। रख। भागला बाप रे कि नहीं बाप। भागला? आय बुझौ तऽ केहन बात बाजल, कहलकै डुबा के मारि दे अपन बेटी के, जेना बुझाय पहाड़ है का हमर बेटी का सबके पहाड़। कनिया छियै। की भेल? की भेल गुरुबा? कहली की ओ हमर बेटी जे टुनिया है, हाँ। तेकर विवाह लगेलियै हन। जे इएह विवाह बेर लगा देलखिन? हाँ, इएह बेर के लगन अरे में करबै। भगवान करथिन कि बढ़िया जकाँ नीक जकाँ शादी विवाह भऽ जेतै, जोड़ी बंधन भले लगा देलखिन भगवान। भूत खाँच छलै, ओकर बियाह होइ नहि छलै का। तऽ कोई 5 बात नहि लाख बाबू। रुपया दहेज मंगलकै हन लड़का, 5 5 लाख? लाख। हाँ, आ तब गछलकै हन जे बियाह देखी, करेंगे। देखी होइबे करै छै, तऽ एहन लोभी है ना कि पैसा के लोभ पर तऽ केहनो से लोक बियाह कर लै छै, खाली पैसा होय के चाही बाबू। तऽ कनिया, हाँ। टूटल कौड़ी एकटा हाथ पर नहीं है का, बुझलियै? देखी। कहली कि अहाँ घरवाला तऽ अरब में रहै है, अरब में, हाँ। आ कमा कमा के रुपया भेजैत होत, तऽ कहली जे 1.5 लाख रुपया ओहिमे से दऽ दू ने हमरा। देखी केहन पैसा। बात कहै छथिन बाबूजी। अरे हमर घरवाला अरब में रहै छै, मुदा पता यऽ मुर्गी चरबै छलखिन, की भेलै कि केने के से पुआजन दऽ देलकै, 150 200 मुर्गी मरि गेलै। 3 महीना से मर्दबा बैठले, हियाँ से खाना खर्चा भेजै छियै हम। बुझियौ। हाँ, हियाँ से काल्हि खाना 10,000 भेजलियै मर्दबा के, तऽ हियाँ से भी खाना खर्चा भेजै छै तऽ खाइ छै पियै छै। आ मुर्गी सबके केने के दबाइ देलकै, पट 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 कऽ के 150 मुर्गी मरि गेलै। बाबू की कहै छथिन, हम हिनके अंगना जाइ छलियै मांगे कि बाबू होतै जे वृद्धा पेंशन मिलै छै, जमा होतै कहिले तऽ 2-4 हजार चला बुझियौ। देती। अहाँ दोसरे बात कहै छी का। हिनके से हम जाइ की छलियै कहै छी मांगे। कनिया, भरि गेल गांव के लोक सब इएह बात कहै है का, देखी। हमरा नहीं है तऽ हमरा नहीं है का। आइ। हाँ, आगे बढ़ती ना होतै हमरा की दियादनी सब करबै? पूछती ना, देखी। बाद में की करबै? घरे घरारी के बनकी धऽ देबै का, बेटी के तऽ बियाह करे पड़तै का, करे पड़तै। अभी तक से नहीं अइले हन। दाय। हाँ my. दुनिया भऽ गेलो घर के काम काज? हाँ हो गेलो। की भेलो? की कहियौ दाय, चौरी जे गेल रहियै कस्तर लऽ कऽ खेत में दै लए, तऽ आबै छलियै तऽ उ नहि छौ झरबरिया वाली, से सब घेर कऽ ततेक जे छै से हमरा कहऽ लगलै, कहै छै ए बेटी जुआन गो भऽ गेलै ने, बियाह शादी नहि करै छै, राति खाइ छै तऽ दिन लए झखै छै, दिन खाइ छै तऽ राति लए झखै छै, आ कतऽ जे छै से बियाह करबै? ओहिना जे छै से लगै छै जे कुमारे जे छै तोहर बेटी लगै छै उड़हरि जेतै। कैला एहन तू लोग बात के जे बात पे कहलकै ध्यान से दै छै, की हाँ? कहियौ। तू लोग के बात पर कैला लोग तो ऐसा है बोलत रहे सबके बारे में, तो की करबी कान भी बैठ के? दाय गरीब जखन होइ छै, गरीब के बेटी के अहिना जे छै से 12 गो भुरुक, 12 गो जे छै ओलहन, 12 गो लोक ताना दैत रहै छै। बेटी देखै छी बाप तऽ तोहर वृद्ध पुरान भऽ गेलो, काममे नहि सकै छौ, जतो काम करै लए जाइ छै कोइ मालिक नहि काम पर रखै छै, ताहि दुआरे पैसा कौड़ी नहि होइ छै। केहुना कोहुना कऽ ओ तऽ कोटामे किछु राशन पानी भेटै छै जे केनाहु कऽ चलै छै, आ कहियो जाइ छौ तऽ कोनो काम करै छै तऽ कुछ पैसा होइ छै तऽ केनाहु कऽ पेट भात चलै छै। लेकिन सहिए बेटी इएह हम दाता दिन के सब प्रार्थना करै छी हे भगवान। माय तू कैला चिंता करे छे? माय बाबू गेले ना पैसा के जुगाड़ करे ला, बाबू कहीं ना कहीं से पैसा लिए त आ तोरा के बोलबी हमर शादी लगाबे ला, हम अभी शादी करब। दाइ जखन जवान बेटा बेटी भऽ जाइ छै तऽ कोइ नहि कहै छै जे हम मायके हम शादी करब, लेकिन माय बाप सब पहिले जे छै से समाजके नजरमे बाल बच्चा आबि जाइ छै आ 10 गो के ताना से पहिले जे छै से सोचै छै माय बाप केनाहु के हमरा बाल बच्चाके जोड़ी बंधन लागि जाय जे शांति और सुख के जे छै से रोटी खाओ और चैन के नींद सुतू। कहाँ गेलहुँ रे? कहाँ गेलहुँ? कहलहुँ कि भेल पैसा कौड़ी के जोगाड़? कतौ पैसा व्यवस्था नहि भेलै। गाँव के बुझियौ चप्पा चप्पा छान मारलियै, कोनो घर नहि छोड़लियै। हाँ बुझलियै, कतौ लोक पाइ नहि के मदद नहि केलक, कोनो पाइ के मदद नहि ई केलक। की कहि रहल छै? आब अपना बेटी के बियाह केना होतै तकर चिंता हमरा सते नहि जा रहल हँ, बुझलियै? ओतेक नीक घर बर सबटा मिलल छलै अपना बच्चा के। एक तऽ बेचारी के बियाह नहि होइ छलै आ केनाहितो केनाहितो के लगलियै रिश्ता, आब देखियौ पाइए नहि भऽ रहलै हँ। आब कोना हेतै? आब तऽ ओते जथो नहि छै जे कोइ बेच कऽ इएह जे छै से 2 धूर 2-4 धूर जे छै से घर लऽ कऽ छै। अगर ई बेच कऽ बेटीके बियाह कऽ देबै तऽ रहबै कतऽ? कोना हेतै हमर बेटीके बियाह से नहि जानि। चुप नहीं गे, कैला काने छे? हम तो बोललिए हम अभी नहीं बियाह कानू। नहीं करबे हम। नहि कानू। की रहै लोक का घर? हे धार, हे हे धार। अरे के छी? बाहर निकलू घर से बाहर। के छी? खोलू ना घर। कथी अरे छलै? निकलू। यो देखो देखो देखो, अरे के छी अहाँ? के छी? की भेल? जा जा। ये हमरा बुझाइ हिनका पीछे कोनो पुलिस लागल है का? नहि यौ, पानि दियौ, पानि दियौ, पानि दियौ। के छी अहाँ? अहाँ के छी? कतऽ से एलहुँ अहाँ? हमरा घर में किया ढुकि गेलियै अचानक? देखो हमर बात सुनो, हमर बात सुनो अहाँ सब। हाँ बोलू। अहाँ सबके हाथ जोड़ के हम कहै छी, हमरा हाथ के हाथ जोड़ै जोड़ के छी। कहै छी। बोलू। देखो हमर हमर मौत के कोई भरोसा नहीं है, कखन हम मर जाब कोई देखलक नहीं है। एक काम करो। एहन बात अहाँ किया बाजि रहल छी? की एक काम भेल? करो। की भेल? एक काम करो, की ई बैग में ई बैग देखै छियै, उ बैग उ बैग लऽ के आउ। अथी सब खराब, अथी सब खराब। की भेल? की छै बे? की भेल? बैग लऽ के आउ। एहि बैग में एहि बैग में 5 लाख रुपया है, 5 लाख रुपया। हाँ ई बैग ई पैसा हम एगो एगो महासेठ के लूट के हम भागली हन। हमरा पीछे हमरा पीछे पुलिस लागल है, हमरा गोली मारलक हन पीछे, हम नहीं बचब। ई पैसा रख लिया, रख लिया। ई पैसा के हम किया रखबै? हमहूँ फंसि जाबै बीच में। रख लिया ना। अहिना अहाँके अहाँ नहि गोली फंसब। मारलक हन, अहाँ मरि रहल छै ओहि बेथे हमहूँ सब जे छै गरीब अरे आदमी मरि जा। अहाँ चिंता नहीं करू, हम पुलिस हमरा देखलकै हन ना, हमरा पीछा करते ना, अहाँ सबके नहीं ना कुछ कहलक हन, अहाँ सब नहीं कुछ केले हन। अहाँ सब पैसा रख लिया, रख लिया, जा दिया हमरा, जा दिया। बुझलही, ई डाकू छलै आ एकरा पीछे जे पुलिस लागल छलै का बुझाइ गोली तोली जे मारलक है ने, नहि यौ, जख्मी भऽ गेलै हन। नहि खोलि कऽ देखले, हमरा बुझाइया एहिमे जे छै से बम आर हेतै बाबू कोनो। नहीं खोला कहीं नहीं, बम एहिके लऽ कऽ जाउ तऽ ओहि डबरी वाला जे जाउ ओन्ही खत्ता मे कऽ फेंक दो तऽ। एहन कोनो बात नहि। बाप रे बाप, यौ देखियै ये। गै माय हो दाता दिन कर, गे माय, गे माय, गे तू छोड़ दे गे। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, सुन आब अपना बेटी के विवाह भऽ जेतै, भऽ जेतै अपना बेटी के विवाह। भगवान डलकै तऽ नहि दै छलै, नहि देल छै, डलकै तऽ छप्पर फाड़ि कऽ छप्पर फाड़ि कऽ देलखिन। आइ एहिके राखि, पहिले राखि कऽ आबै छी, पहिले राखि कऽ आबै छी। देखो या कोरिया के राखो दाइ, आब तोहर विवाह जे है खूब धूमधाम से हो ई पैसा तो तू ले लेलु, आ की पता अपना घर में जे चलि एतऽ पुलिस दरोगा तऽ की करबू? कोई पुलिस दरोगा नहीं एतै। कहलहुँ की? ई सब भगवान देलखुन हन। चुप रहो, चुप रहो, नहि तऽ दबालो के कान होइ छै, अगर कोइ सुनि जायत तऽ काने कान बिरनी बान भऽ जेतै। एना करू ने, जाउ जाउ आब कुटुम्ब के कहियौ जे दिन ठेकान लऽ कऽ अयतै आ तब दान दक्षिणा दऽ कऽ हम बेटी के जे छै से धूमधाम से जे छै से बियाह करबै, सबटा शौख मन रहै हाँ, सब ठीक पूरा कऽ देबै। ठीक है का, अखने समझी के फोन लगबै छियै, अखने लगबै छियै। हेलो, नमस्कार समझी साहब, नमस्कार। हाँ हाँ, अरे परसों खिना जे है हम पाइ लऽ के आ रहल छी दहेज वाला। हाँ हाँ, इंतजाम भऽ चुकल छै का, भऽ चुकल छै हाँ, भूलि इंतजाम। गेलियै, भूलि गेलियै अहाँ। गोर लगै छी समधी जी। परसुके ने दिन ठेकान रहै बियाह के, काल्हि खुना आथिन आ जे गछने रहियै हम सबटा हिनकर सब पैसा कौड़ी सबटा हम दऽ देबनि। हँ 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 हँ, 3 भर सोनो जे कहने रहियै हम सब दऽ देबनि, दऽ देबनि, रखै छियनि। आथिन आथिन काल्हि आथिन। जा केना अहाँ भूलि जाइ छियै? परसुए ने बारात के छलै, परसुए छलै दिन ठेकान। पंडित जी अच्छा, कहने ठीक भूलि है। गेलियै। ठीक है, जा लिअ। जा तैयारी जा, कऽ कर। कहलहुँ कि जे जब बाजा वाला के हलुआ यार के सबके कहि दियौ ग। जा जा चल घर चल, घर चल, तोरा जे छै से बढ़िआँ से हम तैयारी करै छी। चल। दर्शक बंधु, लोक सब सही में कहलकै हन जकरा कोइ नहि सहारा होइ छै ओकरा भगवान सहारा होइ छथिन। देखियौ कोनो न कोनो रूप में जे रुपैआ घरे पठा देलकै का आँय, बेटी के बियाह खातिर लोक सब कते ताना मारै छलका, दुर्थी दुर्थी कहै छलका जे बेटी के डुबा के मारि दहक, पोखरी में डुबा के मारि दहक, आँय, नहि तऽ जहर खुआ दहक। लेकिन देखियौ भगवान हमर जे अर्जी सुनि लेलखिन आ पैसा कोनो न कोनो रूपे घरे पठा देलखिन का, बुझलियै? तऽ भगवान जे है दै छथिन लेकिन देरसँ, देरसँ दै छथिन। ताहि दुआरे कहै छी कोनो कठिन से कठिन काम होय भगवान पर भरोसा रखबै तऽ अहाँके सब चीज पूरा भऽ जायत।